जगदेव, हाथमे किया तऽ अलता लगेने छियै? भाभी लगेलखिन हँ तहन? अच्छा, छौड़ीके कहलियै लगा देलै, नीक लगैया हाथमे। झंडा फहरेबै ने? जगदेवे फहरेथिन झंडा। की छै 26 जनवरी या 15 अगस्त की छियै से बताउ। ई 26 जनवरी छै या 15 अगस्त? वाह रे जगदेव, जगदेव के सब पता छै। हम जब जे पढ़ै छलियै। बुझलियै? अहाँ सब जे पढ़ै छलियै। हँ। हँ। तऽ 15 अगस्तमे, 26 जनवरीमे कतऽ कतऽ गेल नरुआ। नरुआ। आदमी। अच्छा, डंटा, झंडा मे डंटा लगा कऽ आ ग्रुप बना कऽ जाइत हेबै घूमय लेल। 50 आदमीके जाइके। वएह ने, 50 आदमी के लौंडा के रहल ग्रुप आ सीधे जे छै से अहाँ अथी झंडा सरिसो पाही पैट घाट। हँ हूँ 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 नहि नहि, सही बात छै। अहाँ सबके जमाना के छलै पूरा।